पाठ कऽ लेलही दाय? हाँ। ये सुनै नहि छी गाय, पूजा कऽ कऽ बैठल है, पहिले सतुआ खतै तब ने भात रोटी खेतै। लबै छियै तऽ कथी लइयै? ला न थरिया ला, सतुआ ला, चीनी मीठा ला, पहिले सतुआ खा ले। आइ पबनी है, पबनी के दिन में बरख पाँच लोक नहि करतै तऽ केना होतै? तो लबै छियै तऽ बुझलियै सतुआ है तऽ हमहूँ तऽ करिते धरिते छियै ने। ला घोरि दै छी। देखी ने, ओहो हटिया पर तते भीड़ रहै, तते भीड़ रहै। सतुआ नहि मिलै छलै तऽ? नहि मिलै, साफे एकदम से। ले देखी। बड महंग देलकै सतुआ। ओते महंग में कथी बड़ करतै? हे दाइ, जे अथी पबनी तिहार अबै है तऽ सामान तते महंग भऽ जाइ है। लाना चीनी आकाश धरना। छू जाइ है। एक नंबर के गप पीछे तो गई गबुढ़िया के भूख लागल है, एकरा गप नहीं छोड़े है ई। ई तऽ हम हरेक चीज के मतलब टोक दैत रही। तऽ टोक नहीं देता? भात रोटी कऽ कऽ ठंडा है, माछी भीन के है आ सतुआ खै तऽ घोरि कऽ नहीं देलही या। हम तऽ करिते छली ना अकेले, कथी हे दाइ, पेरा जाइ छी, खाली हमरा डटैत रही। पुसरगा पुसरगा लोक लऽ कऽ दऽ अबै है बाबाजी के, ओहिया दै है से एकरा में ओहिना घैला धैले। तो घैला धैले। घैला लऽ जेतै नैहरा, भाई के सटतै घैला। कते दै छी गै? तऽ चारि गोरा छी ने। तऽ चारि गोरा तऽ हल्का के चटतै ना। चटतै कहाँ? ओते थोड़बे भेल है। चटना है, चटतै तो। सब साल के ओहने करैत रहे, एतऽ लेलकै एक पौआ। तऽ कते लेलियै? 4 किलो। तो देखै छी कते जुड़ै है। देख, गर्मी महीना में सतुआ पिए पड़े है कि नहीं पिए पड़े? ताकत नहीं आबे है। हाँ। आ ई नहीं लेतै, पबनी तिहार हेतै एक पौआ उठा के अनतै भरि बाजार तो। तो करै। कनि बढ़िया से घोरू। घोरै छियै, जो न सतुआ के धया में धया के बौआ। धऽ दे। करू ना धया। चिनियो धया। आइ के दिन में सब गोरा नहीं दै, आइ के दिन में सब गोरा सतुआ खाय। खाइ। आरो कथी कथी होय है? कोना खिस्सा पहिने पर देखी, नहीं है? खिस सतुआ लतुआ घोरब तऽ खैब तऽ जैब, मतलब कि कतौ जे कोई जाइ है तऽ ऐसे अखनी भरि बैसाख लोक जे है सतुआ खा कऽ लोक जाइ बैस के बैस। सतुआ खाइ है, शीतल भऽ कऽ मन ठंडा कऽ कऽ, आ सतुआ फायदो करै है। खाली पेट में खैला से जे पेट के गैस तैस सब हटि जाइ है एकदम। तागत। हाँ, तागत। एक गिलास पी ले तऽ लोक के 2 घंटा नहीं खाइ के मन करे। या माय, हमरा तऽ 4 घंटा पहिले नैहरा में बड़ खाइ छलियै आ तऽ सुन, नैहरा के बात छोड़, सतुआ खा ले, भात रोटी खुआ, लगले भनसा छड़ा बड़ी बड़ी घोट। रे बौआ रो लडुआ। हाँ, की कहै अरे। छै काका? ये सतुआ सानी छै बौआ रो। तऽ तोरा मुने कथी बड़ी फेने छियै बड़ी के? नहीं तऽ देखिन, हमरा घरे कहने रहियै लेकिन छौड़ा सब काल्हि सब बिसरि गेलै। जा। कियो न अनलकै। एना कर ने बौआ, आइ दिन छै ने, ओहीमे से कनि नीम जेबै दऽ दे कनि। दऽ कम मे। दऽ दे। हे, प्रसादी दै आ छै। हम अपने चारि पाँच गोटा छी। तोरा आरो हेतौ कनिया, कह ने। नहीं है तऽ एतने लाइने है छलै ओतने। नहि भेटलै हाट पर बड़। तो सब तऽ मंगाइयो के खा लेबै हमरा। तऽ मंगा कऽ खा लै छै कहाने, कनि कहला ना विध कऽ ला। कनकालू ना तऽ दिउ दिउ कनका। बरख भरि के पबनी है। एते गोली दे ने तो। हाँ, एते गोली, भांग के गोली है तोरा, बड़ा मन से चस। बौआ, दे ने रे। दऽ दी, दऽ दी, दऽ दी, दऽ दी, दऽ दी। आरो दे न। हे, तो विध कर जा कते खाय ला पेट बस। चला। तोरा बड़ बेकार आदमी छै तू सब रे। दऽ दियौ भाई? ने, से पुनि जेतै। कनका दऽ दू, ओकरा थोड़े लागबै? अहाँ पागल छियै? पहिले हम बच्चा के दियौ तब कोनो बात होतै। ले बौआ, ले, खो। आरो कनि दे बौआ रो। चीख चीख कऽ बात करैया। भेलै। जा, हम तऽ बिसरि गेली, छोरा सब बहरे में छै। अरे बेबी रे, सब के लगैया तऽ हे हमर एक बाप ते के दौला, सब बाप ते चल। बौआ ओहिमे हे से देतै। एक बाप ते के दौला। अरे बुआ सब रही आता रही हे, हमर सब धिया पुता ले दऽ दी, पोता पोती आयल छै बुआ। आइ आइ तारिया सब कोइ। अपना में से नहीं। दह ना ओहि में। ऊपर ले ने रे। आइ हो, एतबे है, हम चारि आदमी छी, अपने सब देते तऽ नहि। दही ना तऽ दही ना। दह, दह, दह ने, कनिया दह, सबके दह, सबके दह, सबके दह। से जैतियै तऽ 5 कोई किलो। लिए बुआ सब लिए एक किलो, 3 किलो। एकरो। वाह वाह वाह। या एका छुटे गेलै। दै छियै तऽ। हाँ, इनको जा, कम कऽ दही ना। कमे के दै या छियै। या या, एगो रहि गेलै हमर तऽ। हे, ओहो रहि गेलै। ला ने बुआ, हाथ ला ना। ले ली, ले चल, आब दोसर अंगना में अबै छी। लाओ। चल आँय। कन आरो दैला। रे मंगनी में लोग भर पड़ते तै पागल। चल आ, चल बुआ, चल चल चल, जो अच्छा ले। हे, बड्ड मिठी है चीनी जे। बहुत बहुत धन्यवाद बुआ। आप देखै छियै दोसर अंगना में ले। जा। ककरो करम फूटल हेतै जाकऽ लूटि कऽ खैहा। गे दैया, गे दैया, गे केहन कलैल है गे। कथी खेबै आब? कथी खेबै? बाँट ना सबके, सबके बाँट ना। तलबैया के जिम्मा लऽ लै छै। ओ चढ़वा के घर में रोटी पर नून नहीं जुड़ै है। जखने कोनो पबनी तिहार रहतै तऽ 17 गो पोता पोती बेटा सबके ढरमना कऽ लऽ कऽ चलि अबै खाइ। आब कथी खेबै सतुआ में? सतुआ ले ना, हम तऽ चाटि लेली विध भऽ गेल। आ थारी तो चाटि ले दही बुढ़िया के। बात कर। कथी चटबै में दाइ? कोनो पबनी करैया तऽ सीधा हमरे भरोसे सब है। 4 गो धिया पुता रख ले, 4 गो धिया पुता के प्रतिपाल कर नहीं अबै तऽ चढ़वा हमरे घरे अबैया। यौ जाउ ने कनि लेने आउ ने। कतऽ से लाबियौ गाय, कतऽ से लाबियौ? विध नहि पूरा करऽ पड़तै? तऽ विध केना पूरा होतै? ओते जे दोस्ती रखने छै। बौआ रे लडुआ। फेरो चलि हे। आब नहि है। नहीं आब सुन नहि है। सुन कतौ। कनिया सब खा लेलकै आ घरे गेलियै ने तऽ कनिया कहलको काकी कनि लऽ कऽ आबै ले दे ने बौआ कनि करू। भगलक ने बढ़म झटे कहीं के सबके हम ठिका लेने छियै। हमरे भरोसे बियाह दान कइने छै। खत्म भऽ गेलै। हाँ, नहि है है। तऽ सतुआ छोड़ि कनि करिया बड़ी दऽ ने रे। ए मार तऽ गे मार तऽ करी बड़ी खाइए बुढ़बा कहीं के। हमरा अपने घर में ओते ढौआ लगा के सतुआ नहि केलिए, ककरो लोल पर सतुआ नहि गेलिए। यौ चलू चैटे लै छी आ चलू भात रोटी खा ले चलू। खोन खोन तो तोरा कहियो ने बाबू जिंदगी देखने छै। तो खो, तो खो। चल दे, चल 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 दे, चल खाने खाइ ले चल चल। लिबरी चाटा जाइए। ए, चलि आउ जल्दी तो। तो चिंता नहीं कर, वो पानी में जे हो कनिका से घोरि कऽ लऽ कऽ दऽ दे। आ एहि दिनसँ जे कोनो दोस्ती आ महीनी रखलकै तऽ एकरा हम चर्बी हम उतारि देबै। बड़ चर्बी चढ़ि गेलै एहि मौगीके। 17 गो दोस्ती रखैए फल्ला चिल्ला। ओखन तऽ मर छोलनी सँ रखतियै हम ओकरा बुढ़ौराके। पिंगला के कहै तऽ बहु के लागी छलैया, कहै तऽ बल हमरा कनिका सतुआ दऽ दे। ओकर बहु सतुआ नहि चटने होइ लीवर चटी के साँय कहीं के। ओकरा भात रोटी नहि जुड़े है घर में। केना ने केना चलि आयल है हमरे गाँव में बसल आ चलि आयल है कि जान गेलियै पिंगला बुढ़ौरा कहीं के। हे? ओकरा पेट ने बजर गिर। एकटा थारी देबै ने गारि पड़ै तऽ ओकर दूरा में पड़ू ने, अपन घर में केला पड़ै छियै? गे तोरा कैला बान लगै हौ पढ़ै छै ओकरा तोरा कैला बान लगै हौ? तऽ नहि लगतै? आइ पबनी तिहार के दिन घर में तर तमाशा कैने छियै। पबनी तिहार, पबनी तिहार हम दोसरे के लागे पबनी तिहार करै छियै? कैला गारि पढ़ै छी? चुप न। तो देखिए ना, हम कहलियै जे कनिका ई अपना घरे कऽ लै छियै तब सतुआ वाला नहि रहै ओहन। एते बाबर पोपा के रखने रहै पोका बना कऽ आ ओकरा 60 रुपया 70 रुपया दी। कही तऽ बादाम अपने कीन कऽ पीसै छी। यौ दाई कही तऽ आब कोई खेलकै? पड़ोसी अड़ोसी है, खेलकै तऽ कथी भऽ गेलै? ओकरो तऽ पेट भरलै ना। पुण्य भेलै। पुण्य नहि भेलै तऽ पाबनि तऽ भऽ गेलै अच्छा ना। ठीक है, लबे बड़ी भात बनल हो, मुड़ी पघा कऽ टोलबैया के खिया दै छै बड़का। तऽ धिया पुता छलै ने, धिया पुता भगवान सर होइ। गए हम ओहि लए नहि कहै छियौ, जब सतुआ होइ तऽ लोक बाँटै है, ओहि लए नहि कहै छियौ जे चढ़वा अपने एलै तऽ एलै, धिया पुता के तऽ काल्हि हम बर्दाश्त के ओकरा घर में नहीं होतै तऽ नहीं कथी होतै। हम करतै? बुझलियै बर्दाश्त के सीमा होइया। फेर दौड़ल केना एलै? कहले हमरा घर वाली के बालू नहीं जकर भेल। जकर माय बाप नहीं नहि ततऽ जाइ नहि धिया पुता दौड़े से है तऽ नहि तऽ जाइ है तऽ घरो वाली तऽ लीवर चटिया लोल के साथ रहते के ने वो कैला ओकरा फेर पठेलकै हमरा ततऽ याद लागल। हे सुनू, कनका एक कटोरी कढ़ी बड़ी दे नहीं आबै, वहाँ ओते टेंशन नहीं। तऽ ला ना, हम जाके दऽ अबै छी। अड़ोसी तू हमरा बाटी पकड़ा दे, वाहो बाटी। हाँ। आ लऽ कऽ जाइ छै 9 गो दहिया के गरिएबै आ बड़ी खिएबै। गरियते खाना। तऽ गरियतै नहि। चलो आओ, खाना लगा दै छी। लगा। ओ, चल दे चल। याबा पिंगल काका याबा, बड़ी उतरि गेलै। खेना तऽ हवा नहीं है बाबू जिनगी कहियो बड़ी झोरी खाइयो। नमस्कार। ई जुड़ शीतल आ सतुआइन पाबनिके बहुत बहुत शुभकामना। ई सतुआइन पाबनिमे खास कऽ कऽ सतुआ बाँटल जाइ छै एक दोसरके, जतेक गोटा रहल सबके सतुआ खुएलक। आ ओहिके बाद जे छै जतेक इष्ट मित्र सब आयल, ओहि दिन बहुत बड़का उत्सव मनायल जाइ छै आ ककरो भी पानि पियायल जाइ छै, यानि कि कलसायल रहल सबके जुड़ायल जाइ छै। अपनासँ बड़ जतेक नमहर भेल सब गोटा जे छै अपनासँ छोटके सबके जुड़ेलक आ ओ आशीर्वाद भेलै एकटा बड़का आशीर्वाद जेठका के रूपमे। आशीर्वाद देलक। तहिना यदि अपनासँ जेठ केओ जुड़ाबय तऽ अपनहुँ पाछाँ नहि चुकब, कनि पानि लऽ कऽ हुनका पैर पर चढ़ा कऽ जे छै जे गोर लागि लेब, प्रणाम करब, एहिसँ औरदा सेहो बढ़ै छै। और ई मैथिली परंपरा है, रीति रिवाज है हमरा सबके पुरखा के। और हाँ। ई चीज हमरा सबके समुदाय में, हमरा सबके गांव घर, हमरा सबके समाज में ई लुप्त भऽ रहल है। लुप्त भऽ रहल है लुप्त भऽ रहल एकदम, छै। एहि चीज के उजागर करी और सत्य भी युवा छै सबसे आग्रह है। हाँ, आ एतबे एहि नहि, चीजके- हम अहाँ सब तऽ मतलब कि आदमी पर एना करै छी, लेकिन एहिमे एहन मानल जाइ छै जे गाय भैंसी जे मालजाल पोसै बैसै छै वृक्ष। गाछ वृक्ष सबके जुड़ायल जाइ छै। ओहि दिन देखबै जे दू दू दिन अंगना निपाइ छै, सतुआइन दिन सेहो अंगना निपाइ छै आ प्रात भेने सेहो अंगना निपाइ जी, छै, जी। यानी कि जमीनो सबके जुड़ायल जाइ छै। एकदम। तऽ एते सम्पूर्ण गोटे के जँ वीडियो नीक लागल तऽ वीडियो के शेयर, सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करब आ बेल आइकन दबेनाइ नहि बिसरब। आ सम्पूर्ण गोटे के बहुत नमस्कार। बहुत शुभकामना। शुभकामना।